आमक पत्ता झिलमिल झिलमिल फूल सन सन भात गे, एको गो नहीं रहले बराती कटबो तुनु कान रे। हाँ गाइस देखियो, आज मेरे पिंगल काका की शादी है, आज मेरे पिंगल काका की शादी है, काका की शादी है, मेरे पिंगल काका की शादी है। ल उठेर भन्नु त। हम जाइ छी बरियाती। अच्छा। सब गोटे के छै, कैमरा वाला भ गेल, विध करनी जते है सब आबै छै। हाँ। अहूँ सब भोज खाइ उ के छै बाबा, उ के छै, उ के? की ई उ। भतीजा होतै? नंदन तऽ नहि है ना? नहीं नहीं। नंदन नहीं है ना? भतीजा छै, भतीजा। भतीजा छै। दूर से कर। काका लाठी लेबा। नहीं, है। मुंह में की कत्ता। आइ न, केवला। नहीं नहीं। हाय। ओकरा पिटी के नया मम्मी आबै हाय। छै, तऽ चिंता कैला। हाय। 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 रात भर ए, ये क्या हो रहा है? आवाज में बोलू तो अहाँ लू बात करू इसका जैसे। आज अखन भऽ रहल छै एतऽ स्वयंवर के हेतै, शूटिंग हेतै, जे वला में लड़की के बाप से बैसल महाराजा पर। देखू आवाज नहीं है तोरा मोबाइल में। ओए लड़की के बाप। रुको एक मिनट। समझी जाए। हेलो। की छै, केना अहाँके अपना बेटी के बियाह करबै छियै? अपना बेटी के बियाह होइ जे डिस्को लांच में पूरा एकदम विवाह करी। आ देखियौ एकर मुंह देखियौ तऽ गाज कते मासूम छै, शरीर देखियौ कते मासूम छै, आ नीचा देखियौ कतेक मासूम छै। आने पेन हुई। देखियौ गाज, साली साहब के देखियौ गाज, मुंह कते मासूम छै। आबऽ देतै ना। जीजा बता है केन हा पेन पेनने है। जीजा बता या भाई? आरो बता। भाई आरो बताए। गाइस देखियो, भुखड़ बाराती सब खाना खाई है, एकरा सब कनको लाज नहीं है। यो अविनाश गायर पड़ू ना बरियाती सबके। देखियो गाइस, बरियतिया के मार मारी मार ढोरी में लोरी पेल पेल के। अबा कैसे जानवर है ये, खाते ही रहते हैं, खाते ही रहते हैं, कितना भी खा ले लेकिन इनका पेट नहीं भरता। दूल्हा के खिएबै बेसी खिचड़ी। दुलाइयो कथी खाइ छियै? खिचड़ी मासू नहि, कथी कहै छै ओ, ढेरो। ढेरो। नहि। की बरियातिया सब? बनै छै आ मांस बनै छै। ओ पेट ने दुख। हैं? आइ के बियाह में आयल छी बराती। हैं। दवा खा रहल। कनि खेबो ककरो ककरो देखियौ स्वयंवरे पर बैस के खाइ है। बड़ी काल से खाइ छै। कनि खेबो करा बाइन हो के ल जा। हाँ बाइन के ल जा। कैला तोरा सर लागे? न बाइन के हमरा पकड़ लगे। रमानंद तुम जाय पड़ते हमरा। दाजू दे दे चला बाबू। ना तो कथी के एकटा गीत छलै बरियाती वाला यार, हम बिसराइए गेली। खा ले खा ले रे बराती बरुआ दिन अविनाश भाई। आमक पत्ता झिलमिल झिलमिल फूल सन सन भात गे, एको गो नहीं रहले बराती कटबो तुनु कान रे। हाँ। अब पूरा गाली जमने नहीं रहे। आ घर जइबे बहू पुछतौ के कटल को कान रे, जकरे घरे भात ने रहली से कटल को कान रे। हैं कथी? हाँ सिखा देने है, रंग बिरंग के गाइड सिखा देने हमरा। ई मारो साले को जूता जूता कोन गीत चलैया? बिसरि गेलियै। एकटा अथी जे कहै जे छै। हाँ। ओ जे भात बनल मर घीला हो। भात लेने खारू कथी के भतार आने के आप। आदरणीय आंटी, सामान्य।